या देबो कोण सर के आ आ तऽ आओर नहि जा देबै कहियो ओहि घर बाबा तोरा की लगै छौ नहि जा देबी तोरा की लगै छौ एहिठिना कमाए कऽ हम खियेबै आब हूँ कमा के खियाबिह बेटियो के आ जमाइयो तो ओकरो राखिह एहिठिना जमाए कऽ तऽ मारबै मुँह भाङि देबै जेतै अपन अपना घरमे रहतै जो मुँह भाङि दिए वएह अखनेरा बकनेरा गजनेरा खिया देलकै यऽ फरि जेबै देखबी अखनी मुँह केना मुँह केना भागबी कि नहि एना से आइ मरबै बेंगला आइ नहि तोरे देलियौ तऽ हम फेर मरि जेबै आइ हम तऽ आइ छोड़बो नहि आइ दुनू के समापत कए देबो एकैस ही रहो ने समापत कए देबो कहिते रहियै हम ओहि खानदानमे नहि करबै अपना बेटीके कोन कहाँ खानदानमे जा कऽ बोरि देलकै हेला देलकै बेटी रहै बला तऽ केना ने कहै छै कोसीमे हेला तेना ठेल देलकै ओना माथा चलि गेलै के ने गेली कहिते अपने रहियै के ने गेली अपने से नगद ओते देबे केलियै के ने गेली अपने से नगद ओते देबे केली नगद ओते देबे केलियै आँय हमर बेटीके कोन कोन दुख है हर जोतवा कए कऽ राखि देलकै आँय एको रत्ती नहि सुख छै हमरा बेटी हमर बेटी केहन लगै छै पढ़ल लिखल आ ई अनपढ़ गवार एना कऽ छाप लगबै वाला गेलै करै लए जो छाप ने, लगबै वाला जो ने। छाप जो ने छाप लगबै वाला करै लए गेलै। देखबी अखनी, जो, ई गप कहै छै जो, जो, तऽ लगै छै कथी भरि दिए जो, लगै छै कथी पगड़ी बान्हि के जिया ओतऽ लोग ओवरसियर इंजीनियर करै छै ओवरसियर इंजीनियर आ डॉक्टर एको रत्ती नहि हमर बेटी कम पढ़ल लिखल छै एखन तऽ कोइ क्या लेतियै पढ़ल लिखल पढ़ल लिखल जे पाल उड़ै छै बेटी बेटी असलहा खानदान में बियाह बेटी क्या बेटी पाल उड़ै छै बेटी बेटी पाल उड़ै छै तू जुना बसत नाना रही। नुरिया ए, होइत रहै छै कथी बसत रही, बसत रही। बसत नहि देबै बसत खाली रही। तोरा मदद से आब तऽ आओर नहि जायब बसत भी कहियो नहि जायब ओहि घर कहियो नहि जायब बेसी, चल, कथी लगे एकरा से जते डरै छै ने एहिना करै छै दसत एहिना करै देख छै। निकल निकलबी कि नहीं ना से मुँह थेर नहि लगा देलियो तऽ फेर कहने काम करैमे कोइ रहै ना बोझ बान्है लए तऽ हेबे ने करै छै आ एहिना बेटीके पाट लड़ै छै बेटीके पाट लड़ै छै पाट लड़ै छै हम पाट नीक बात कहै छै तऽ पाट लड़ै छियै आँय? देबै या देबो कोण सड़के आ आ तऽ आओर नहि जा देबै कहियो ओहि घर बाबा तोरा की लगै छौ नहि जा देबी तोरा की लगै छौ एहिठिना कमाए कऽ हम खियेबै आब हूँ कमा के खियाबिह बेटियो के आ जमाइयो तो ओकरो राखिह एहिठिना जमाए कऽ तऽ मारबै मुँह भाङि देबै जेतै अपन अपना घरमे रहतै जो मुँह भाङि दिए वएह अखनेरा बकनेरा गजनेरा कए देलकै यऽ फरि जेबै देखबी अखनी मुँह केना मुँह केना भागबी कि नहीं ना सर आइ मरबै बेंगला आइ नहि तोरे देलियौ तऽ हम फेर मरि जेबै आइ हम तऽ आइ छोड़बो नहि आइ दुनू के समापत कए देबो एकैस ही रहो ना समापत कए देबो कारण की छै ओहो छौड़ी कहै छै जे मारैए पीटैए ओतौसँ फोनोमे बुढ़ियाके देखलियै गप करैत रहै बुढ़िया पूरा एक्शन लए लेने छै आखिर खास बात की छै समधियो ने किछो कहलकै ने हमरा कहै छै किछो जे हँ यौ एना एना बात छै किछो छै कारण तऽ जरूर छै एहिमे कोनो बुझऽ पड़तै बात ठीक छै दू दिनमे देखै छियै के केना जे फोन करै छै समधि कि मेजबाने आबै छै कि कोइ तब देखल जेतै बुझऽ पड़तै बात सबटा छै एकोटा अंगना घरमे अहो मेजबान कखनी एलह गोर लगै छै भाई ए, जखनी नीके। आबिते छियै अपने माँ एहिना चलि एलह। खेते से चलि एलियै बाबू कहलकै जो खेत आ हम खेते से खेत चलि एलियै मन पड़ि गेलै ने घर जाइ छै लोग लत्ता कपड़ा पिन्है छै कनि एक रत्ती तेल तेल लै छै धौ की ओते नहि बुझै छियै हमरा जखनी हमर अपन मन के बात रहै छै जखनी हमरा मन पड़लै ने कुछो ने सुझै ए तोरा की छ तू तऽ ओहुना हँ, से- चलाबै छ बात बुझि गेलियै हम एहनो कहीं बात होइ छै आबैएके रहै तऽ एक दिनके बादमे अबिती हमहूँ सङ्गे अबिती काते से कात बुढ़बाके डरसँ हम घरो ने गेलियै खेते से खेत भागि कऽ चलि एलियै बाबू कथी मन खराब छ नहि हो मन खराब नहि छ स्नान के लिए अखनी तऽ जाड़ा महीना कथी लए चचट लागै छै नहि पाँच छओ दिन भए हमरा तऽ एक महीना से नहि लेने छी देखै छियै ने कोना से एलह खेते से एलियै खेते से एलह बाबू कहलकै जो पियाज कमाबै अथी रसुन कमाबिहे आ एलियै आ हमरा मन पड़ि गेलै ने तऽ चलि आबैत रहै कह तऽ हमरो ने इज्जत प्रतिष्ठा छै हो कोने कोने के एलियै कोनो हम रास्ता तब मे ये नहि बुढ़िया एलियै बजैत रहे जे कोनो सोए जे अनपढ़ गवार देहाती में कोई नहि देखलकै बाबू हमरा धौ की नहि देखलक एहि काते कात आयल छियै एहि काते कात कोने कोने के चोरिए दक तऽ टोल पर नहि पड़ल नहि ढेले ढेला जै पटारे आयल छियै आबो जा चप्पल में देखै छियै ने एको रत्ती ठार लगत छोड़े वाला फुल पेंट पिन लिह ताबा बुढ़िया छै ने अंगना में सर हाँ छै अंगने में छलै आब जेतै खेत जेतियै पानि देना आबऽ मेजमान गेलो पानि देना आबऽ तब हम जाइ छी बाबू तक जा देखियौ छोड़ा वाला फुल पेंट पिन लिअ लेकिन एना केना एको रत्ती पीन लेबै एठना छै ने से मतलब छ दिमाग की नहि छ अहुठना पीन लेबै अहुठना पिन लेबै हँ छै ने भाईजी वाला हँ हैया छियै की भेलै पानि नेना आबै छै कहै छै कि बज्जर खसुआ ई देखी कतना के एलो सएह ढोसा नहि देबो पानि लए कऽ हम दही के खूब के तोहर जमा छौ तऽ पानि दैया छानि दैया खर्रा बारहन से इनका झाट दैया जमा कऽ सुधारवा कऽ लगैया केहन मुँह मुँह दुसा कऽ नहि देबो हम पानि तानि अगे दैया अनिया कहिया देखै छी ओकरा बिनु ओकरा बन सकतै की अगे भेलौ? येलो एकटा नेरवा येलो अइलो तो तू कर ना जो ना आरती उतारिए तोरा बिनु ओकरा बनतौ बदर खसुआ के हैं? पानि नहि पड़ै छौ ओकरा एक रत्ती कह तऽ देखी केहन दशा लगै छै हैया येलो कहै छै दुआरि पर बाप हमरा सोर कर जो हम नहि जेबो आब खर्रा से ससुरा। खर्रो हम पानि देबै दुश्मन के हम छुतहर नहि के। जेबो आब ससुरा बाबे के भेज दी बाबुए के भेज दी नहि जाय के छै कि हम नहि कहना हेतै गे जे हम करबै से हेतै गे भीख मांगि के खेबो माय जिंदाबाद रहना चाहिए ओकरा बुते कुछ नहि हेतै गे हम नहि जेबो हम कथी कहि छियै देलियौ, नहि माय होइ जेबो। छै बेटी के तू हम जे जे कहबो से से तू हम हमरा वएह बात करबो हम वएह करबो ओहि मुनसा के हम गनबै ओ हमरा गारि पढ़ि कऽ बात कनि कऽ हमरा हेफ लै छै से गमै छै ऊ ऊ जएह कहतै सएह हेतै हम जे कहबै से हेतै हम हम नहि छियौ माय जेबो। छौ जिंदाबाद तू टेंशन नहि ले एको हम तू नहि जेबो ओकरा नहि जाइए ने देबो तू जेबही की करै लए हम नहि जेबो माँ गे केतनो को तो पप्पा जाए हम नहीं जेबो नहीं के नहीं जेबो हम से कहि दै छियो नहीं तो हम कोसी में जाके डूब के मरि जेबो नहीं जहर मार खा लेबो हमे कोनो जरूर नहीं छै जहर मार खाय के कोसी में डूबै के गे भीख मांगि के खियेबो तोरा एहि नगर पप्पा के में साथ में कहि दिली ने साथ में नहीं एकटा रहबो। बेटी। अभी आबै छौ ने ओकर ढांचा देखिए तो चेन रहै छौ केकरो से भेंट ओकरा बराबर संगी साथी आबै छै ओकरो से ने मिलाबै छी हम ओकरा माँ अब देखी अब देखी गोर अब लगै देखी छी। ऐ बना बना जा बना सोहे नहीं देखी छै ना हमरा के लागे देखी, बदल बाबा केहन लगै के छै। लगे हैं ऐ एहन हेतै एको रति आदमी जकाँ लागै छौ देखै छी बाबू जकाँ लागै छौ हैं आ केना बाबू के पसंद भेलै ई? भगवान केना के कि हमरा बेटी के बात खेते से एलियै खेते से एलियै बदल फसल ओ नहि किया नहि गेली किया एलियै ते मरे लागी कोनो अंगना से आयल छियै से मुँहो दिस नहि ताकल जाइ छै गो बाबू। गई जाय जाय लाय तो से गो केना के हमर बेटी बसतो ओकरा लगो नहीं बाबू तू सब कही के हमरा बाबू देखी सब। ओकरा देखी ओकरा देखी के जे लागै हमरा बेटी के पारवा में छै से ओकरा मुँहो में लगै छै छै की केलकै मुनसा गो की कए देलको हमरा बेटी के पागल कपार में बता के साथ बियाह कए देलको हम जिंदगी बर्बाद कर की भेलै मैया से कथी फ्रीयो में करतियै ने हम देखना रहितियै तऽ फ्रीयो में नहि करतियै दहेज के दैतियै एकरा चप्पल उठा के टांग में एलै टोल पर दना हमर जमाय लोग देखै तऽ की कहि देतै जे कथी की भेलै केलकै मैया जमाय कहाँ कैली ना बाबे ने कलको कही ना त कही ना हम करतियै इएह कथी ला भाई केले कथी ला पूछी ना कथी ला देखी केना कथी लए बजै छियै एना कथी ला बजै छियै मन एना आबै छै ठोक नुआ नहि ली गो गौरी उरी लागि जाइ छै ओकरा देखै छियै तऽ मन जो पागल बनि जाइ हमरा पागल बनि के जाइ आयल रहै छियै कथी भेलै बचल खसरा नहि तऽ सब कुछ कह के कथी भेलै कथी भेलै से हमरा कहल हमरा से नहि बात नहि करो हम माँ से बात की भेलै मम्मी ए तू ककर जन्मल छह हमरा नहि देखना छै हमर बाप के से केहन खुदा केहन दशा लगै छै हैं केना के जन्मे न रहै एकर बियाह चलि एलै तऽ के एकरा दी खाइयो पियो लए देतै काल्हि से नहि खेलियै जहिया से एलै तहिया से हर जोतै छलियै भूखे प्यासे रुसल फूलल चलि एलै कहबो नहि केलकै हमहूँ चलि आबितियै संगे से तऽ माय मार के भगाबै छै आ बेटा आबै छै भुखले प्यासले लई चाहे लागि टोल में एहन ताकबै एहन लोग नहि देखना छै केहन छै की गो गो मन दै जखन 10 घना लोग थूक फेंक दे एकरा देह पर कुत्ता झवैया लेतियै टोल पर आबै देतै ने तऽ कुत्ता लुटैत हेतै एकरा कोनो हम बता छियै से कुत्ता लुटता नाम केहन छै ककर जमे टोल पर देने- परनी छौड़ क्या के टोल हमरा पर देने एबै तब ने कुत्ता लगतै हम तऽ कोने कोने गेल छियै चोरिये चोरी गो गो तब हमर बेटी नहि लाउ ने रहै छौ खेबै ने, गो। भूख नहि गो, लगला। ये दू साल हमर बेटी यऽ तब ने नहि जेतौ तोरा घर जो भाग चल जो हमरा जो अखनी नहि जेतै दू दिना बादे जेतै दू हम दिना कहियो बाद। नहि जेबै अहाँ जाउ हम नहि जेबै कहियो बता फसवा अरे नहि बियाह नहि केने छियै हमरा से तऽ जेबै ने नहि हम नहि केने छी बियाह बियाह नहि केने छै मम्मी नहि नहि केना छै बियाह बियाह केने बुढ़बा के लए कऽ जा बुढ़बा कहिया चल हमरा अथी भए गेलै जो हम नहि रहब जेबै तोरा तऽ साथ भात लान भात लान खेबै केहन आदमी छै के देखै छियै केना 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 बजै नहि छै छियै भुखले छियै अखनी 3 बजै छै। माय बाप नहि देलको खाय लए आँय? रसोन कमबै छलियै मन पड़ि गेलै एकर तब चलि एलियै। ए भगवान एको रत्ती दिमाग है गे एकरा देखै छी दिमाग गो है कोन पगला छियै गो गो कोन पगला छियै ई तऽ गो एको जो ना बाबू के बोलैये कहिए पगला के तो तो खाए लागी पिए लागी। अथी बिसरि गेलियै बाबू कहलकै कि भाईजी वाला फुल पेंट छै। नहि छै फुल पेंट से कहलकै पिन्ह लिअ मेजबान। नहि छै फुल की पेंट के करतियै ए नहि पिन्हा ओकर हमर बेटा के नहि पिन्हा जा ने अपना गाम कहै छै नहि पिन्हा देबो हम। पिन्ह कहलकै बाबू पिन्है लए। नहि बाबू के जा कहियो बाबू के पिन्हियो नहि देबो पिन्है लए हम। ओतऽ तमाशा करके आबै, बाबू! तमाशा करे जा लागियै। छोड़ दहो। एकटा कपड़ा नहि देबै एकरा पिन्है लए एकटा नहि देबै घर के रख देगे रख दे घर के। और लाओ तो कपड़ा सब। आगाँ देते ने एकटा हमरा आगाँ ओतना बनि गेल रहै कोनो चीज हुनकरे एकरा पिन्ह के जे चलि गेल। जहिना कलर से ने बसा कुत्ता भुकि के गेल गेलै तहिना एकरा पठेबै। एकरा काल्हि खींच दियौ मुँहक मैल भए गेल। फेंक दे। हम अपने खींच लेबै हम अपने खींच लेबै। भात भात मैया कहियो ने भात भात खेबै भूख लगल छै बड़ी जोर। तोहर बाप एहिना भात आनि कऽ ऋण कऽ राखने छौ आँय? ससुरारि आबै छै तऽ भात खाइ छै ने। तोरा ससुरारि नहि छौ एहन जमाए नहि राखै छियै हम। ससुरारि नहि छै? जेहन हेतै ने बूढ़े ठेले हेतै बूढ़े ठेले कए देबै बेटीके हम दोसर तोरा तरमे नहि कोई जाय लागे, 13 दा कोई जाय बियाहे लागे। करता। 14 दाबे हम एक दा लोग बियाह करै छै ओकरे अंतिम करै छै। कथी कभी छियै? जाय ला? छियै। भगाए। कतऽ जेबै हम? जाओ अपने भगवान पानि रहितियै ने बुझै वाला लोग रहती तऽ उड़ि कऽ गेल रहितियै। हम लाबै लाजो छियै लागै बाबू छै देहमे। बाबू गुरुबा तर ने खा देबै लेकिन एहिठिना नहि जा देबो हम। कहीं होगा जाय लग कहीं होगा जाय लगी देखै छी केना केना करै छै देखी तऽ पागल बथाने तऽ। गो की बथायल रहो गो भगवान गो लोग जाइ छै तऽ एके क्षण में लोग सब किछु घर दुआर बर हरेक चीज देखै छै ई अकल हुथवा धोइ पता धोआ नहि गेलै हमर बाबू पसेरी की दर देखलक। माछ मास पाबि लेलकै बा बड़ी सुन्दर हमर जमाए छै छुतहर बा की कए कऽ लाबलकै किया नहि गेलियै।